जय मिथिला जय मैथिली। तऽ अपन नवका ब्लॉग लए कऽ आबि गेलियै भैया। हाँ। आइ कतऽ जायके प्लान छै? आइ चलबै अपना सब बैरेज नेपाल और कोन मंदिर काल करे? कालका मंदिर। कालका मंदिर ओहो चलबै। टाइम भेटतै तऽ चलि देबै मिथिला हाट। हाँ बिल्कुल। तऽ अहाँ सब देखब बढ़िआँसँ। और ई देख रहल छी कते खुला वातावरण छै, कते नीक लागि रहल छै एतऽ। बहुत देखियौ ओतऽसँ लए कऽ ओतऽसँ रोड शुरू होइ छै पूरा पाछू तक कते बढ़िआँ मस्त नजारा छै। सब अपने छियै चाय और चाय के साथ एंजॉय लए रहल छियै भोरका टाइम के। तऽ अहाँ सब बनल रहू और अब कुछ देर में हम सब फ्रेश भए कऽ निकलै छी, तब अहाँ सबके लए जाइ छी। चलू। Preview. जी सब निकलि गेलहुँ यऽ। देखियौ तैयार भेलियै चौधरी जी आ मंगल डी चौधरी जी का। तऽ नहा सुना कऽ पूजा कऽ कऽ फाइनली हमसब निकलि गेलहुँ यऽ। और भैया आगू गेलियै गाड़ी लए कऽ, किया तऽ बाबू सब परेशान करतियै ताहि दुआरे। तऽ चलू आब निकलि गेलियै यऽ, जतऽ तक जाइ छी। और आइयो हमरा गामो जाइके छै, किया तऽ कोलका टिकट छै हमरा बोकारो जाइके। तऽ ताहि दुआरे से जे छै आब देखै छियै कतऽ तक घुमि सकै छी। चलू चलै छी। गाइस हम सब निकलि गेल छी नेपाल ले अपन बहिन के डेरा से। और रोहित बाबू चला रहल यऽ बाइक अखन। काल्हि हम चलेलियै, आइ थाकल छी हम, तऽ रोहित बाबू चलेतै और हम वीडियो बनायब। तऽ जल्दी से लाइक और सब्सक्राइब करू चैनल के और आगाँ के वीडियो ले बनल रहू हमर सबके साथ। ठीक छै, जय मिथिला जय मैथिली। अखन हम रुकि गेलहुँ यऽ एकटा दुकान पर पान तान खाइ लए। चौधरी सब खेतै, आइ मंगल छै चौधरी जी के। तऽ आब हम सब वीरपुर पहुँचैवला छियै। तऽ चलू सब कनी दूर बचलै यऽ, तकर बाद फेर देखै छियै कतऽ तक जाइ छी। चलू सब चली एंट्री सब करवा कऽ आब घुसि गेलहुँ यऽ नेपालमे। तऽ अहाँके देखाबै छी ओतऽ जे यऽ आब जाइ छी फेर घुमै लए अंदर, देखै छी की सब होइ छै। तऽ चलू बनल रहू और एंजॉय करैत रहू ब्लॉगके। देखै छियै कते रिस्क पर बना रहल छी ब्लॉग तीन गोटासँ। चलू बनल रहू। आ एक बेर कहि दियौ जय मिथिला जय मैथिली। नेपालमे हम जाकऽ अपन मैथिली सबसँ पूछब की कहै छै, देखै छियै, बनल रहू। Preview. Preview. गाड़ी के पास ले गेलहुँ तऽ सीधे सीधे मना कए देलक, कियाकि हम आर सी लए कऽ नहि एलहुँ रहए, डी जी लॉकरमे रहए। तऽ हम कहलियै जे किछु भए सकैए काम कए जाए, लेकिन ई नेपाल छियै, डी जी लॉकरके तऽ मानि नहि छै। जे केओ भी आयब अपन गाड़ीसँ तऽ दूटा चीज अवश्य लए लेब, लाइसेंस और आर सी। ई सब जरूर दूटा चीज लए कऽ आयब, तखने और अपन अहाँके आधार कार्ड। और अहाँ अपन आधार कार्ड सेहो लए लेब, तखने एतऽसँ वापिस इंडिया जाय लए मिलत। ओकर बाद जे छै बाकी हमसब घुसि गेलहुँ हँ, कोसी बैरेज पर छी। नहि नहि खायब। कोसी बैरेज पर पहुँच गेलहुँ हँ। आब देखै छी कतऽ तक जाइ छी घुमै लए। जे कर देखियौ इएह छियै कोसी बैरेज। देख सकै छी, बाप रे बाप, कोसी बैरेज में अखनो पानि उतने ही भरल छै। देख सकै हेबै कते पानि छै, लेकिन ओते पानि नहि छै, तैयो इहो पानिके कम नहि कहि सकै छियै। देखियौ इएह कोसी बैरेज छियै। देखियौ ई फाटक में इधर से बहुत पानि छै, ई खुलल छै किया तऽ ताहि दुआरे इम्हर से बहुत ज्यादे ही पानि छै, देख सकै छी अहाँ सब। देख सकेबै नेपालके नजारा कते नीक छै, अति उत्तम छै। देखियौ, एतऽ काजो सब भए रहल छै नेपालमे एहिपर पुला पर। 35वां फाटक पर क्रॉस कए रहल छी यौ भाईजी। हमसब एकटा गलती करलियै, से अहाँ लोग ओ गलती नहि करब। हमसब अपन गाड़ीके ओरिजिनल कागज लेब बिसरि गेलियै। आब ओहि चक्करमे एतऽ डी जी लॉकर ई सब मानि नहि दैए। तऽ अहाँ सब अगर एबै अपन मोटरसाइकिलसँ या कोनो अपन गाड़ीसँ, तऽ याद राखब, ओकर ओरिजिनल डॉक्यूमेंट अपना साथ रखना छै, तखने अहाँके नेपालमे एंट्री देत गाड़ीके साथ। नहि तऽ हमरे सब जेना अहाँ पैदल एबै बैरेजके क्रॉस करैत करैत। अखन हमसब पहुँच गेलियै 37 नम्बर पुलपर। अहाँ सब देख रहल हेबै नेपालके नजारा। हमसब बौख रहल छी। बहुत भारी गलती भए गेल। दूटा चीज तऽ बहुत अनिवार्य छै, पहिलुक लाइसेंस, दोसर आरसी नेपालमे घुसैके लेल, आ तेसर आधार कार्ड सेहो चाही। एतऽसँ जे वापिस जेबै, आधार कार्ड मांगत। अगर अहाँ भारतके नहि छियै तऽ अहाँके जाइ लए नहि देत। तब अहाँ कतहु के नहि रहबै। हँ। नेपाले के नहि, भारते के। हँ, नहि नेपाल नहि देत, किया तऽ नेपालके अहाँके किछु प्रूफ यऽ। आ दोसर बात, अहाँके फेर इंडियो घुसै लए नहि देत। ताहि दुआरे ई गलती नहि करब अहाँ सब, जे गलती हमसब कए रहल छियै। हँ, अभी देखियौ कोसीमे कते पानि यऽ। तेँ एकरा बिहारके शोक कहल जाइए। अभी सुखल छै जब कोसी, तब ई हाल तब छै। ई हाल छै। अभी सोचू, मार्च अप्रैलमे की हाल, अथी अप्रैल मई सबमे की हाल है। जब बारिशके समय आबै छै, सावन भादवके, तकर बाद तऽ ई तऽ कहर मचाबय लागै छै। फेर अपना सबके आजीविकाके ई सब सत्यानाश करि दै छै। इएह कोसी छियै जखन भरि मिथिलाके पानि दए कऽ सिंचाबै छै। अब इएह मिथिला आओर या बिजली फेर उत्पादक दै छै या आ फेर इएह मिथिलाके अपन कहरसँ बर्बादो करै छै। बुझियौ, जे कहियौ ओ कम छै कोसीके लेल। आब जब नहि किछो छै तब एते पानि छै, अहाँ सोचि सकै हेबै। तऽ चलू, ब्लॉगमे बनल रहू, एन्जॉय करैत रहू। आब हमसब बैरेजके क्रॉस करै पर छी। 43 नम्बर पर पहुँच गेलियै। आब किछु क्रॉस केला आरो आगाँ जेनाइ छै, फेर ओकर खतम बाद हमसब केलाके बाद नेपालमे। हँ, नेपाल। ओना नेपालेमे छियै अभियो। ओतऽ गेलाके बाद जे छै हमसब किछु पहिले देखै छियै, किछो खायके जोगाड़ करबै। पेट पूजा तऽ अनिवार्य छै। नेपालमे जाके किछु खेबै। आब की खाइ छियै से देखै छियै। बनल रहू हमर ब्लॉगमे। चलू, अगला अथी पर भेंट हैत ब्लॉग आब पर। आगू जाइ छी, तब तकर बाद करै छी गप। तब अहाँ सबसँ। नेपाल घुसलाके बाद आबि गेलहुँ एकटा दोकान पर हमसब। एहि दोकान पर किछु खाय पी लै छी, तकर बाद फेरसँ वापिससँ निकलब इंडियाके लेल, इंडिया अपन गामके लेल। तऽ अहाँ सब बनल रहू, किया तऽ आब आगू जाइके मोन नहि करैए। बाइक उधरे छोड़ि देलहुँ यऽ बारिशसँ ओही कात, ताहि दुआरे डरो लागैए। ताहि दुआरे से आब एतऽ किछु खाय पी कऽ फेरसँ वापिससँ निकलै छी। चलू, बनल रहू आओर एन्जॉय करू। पर बैस कऽ भैयो पी रहल यऽ, चौधरी जी पी रहल यऽ। आब हमहूँ पियब आ इएह सब पी कऽ फेर वापिससँ निकलै छी। ठीक छै यौ, एतऽ हमसब पीलहुँ एकटा ई 20वला। चौधरियो जी पीलक 20वला आओर भैयो पीलक 20वला। ओकर दाम भेल 110 टका एहिठाम नेपालमे। आ बुझि लियौ नेपाल कते महगा छै। हेलो। अहूँ सब आयब तऽ देखियौ। हेलो। पैसा की बेसी लए हेलो। कऽ आबि तऽ एक के बदला तीन लै छियै। ताहि पर लिखल छै दुगू 20 आबै रुपया, छियै। लेकिन एकर लेलकै यऽ 50 टका। अच्छा ले। देख सकै छियै, कोन 20 वाला चीज एतऽ कोन 50 मामा मे के देबो? भेटत। नुनू मामा के देबो कि बड़का मामा? हेलो। स्प्राइट सब पी कऽ फेर निकलि गेलहुँ यहाँ वापस अपन मंजिल लए। देखियौ। चलू। इएह छियै बैरेज, ध्यानसँ देख लियौ। आयब फेरो से कहै छी, गलती नहि करब। अपन अहाँ गाड़ीसँ आबै छियै तऽ आरसी आ लाइसेंस, आधार। लइए टा लेब। देखियौ ई फाटको खुलल छै, ताहि दुआरे एतुका गति देखियौ की तीव्र छै। अहाँ देख सकै छियै एतऽ मछली मारै छै, ओतहियो मछली मारि रहल छै। देखियौ ई रिक्स उठा कऽ सोचियौ, देख रहल हेबै कतना छोट छै ओ, एते पानिके तीव्र गति अहाँ सब देखिए रहल हेबै कते तीव्र छै, आ पानियो बहुत ज्यादा छै। आ ओ रिक्स लए कऽ कते रिक्स काज छै मछली मारनाइ, बहुत कठिन काज सब कए रहल छै। नहि भैया, बहुत कठिन काज कए रहल छै रिक्स लए कऽ। एहन धार के तेज नहि। देख रहलियै अब एकटा ओतऽ बच्चा छोट सनक उतरल, आब ओहिठाम कए रहल यऽ। अभी जस्ट हमर सबके एकटा नवका प्लान बनि गेल यऽ। एतऽसँ निकललाके बाद हमसब जा रहल छी वाटर पार्क बीरपुर। मेला से लागल यऽ। मेला ओतऽ से लागल यऽ, तऽ चलू एक बेर मेलो देख लै छियै, वाटर पार्को घुमि लै छियै, अहूँ सबके घुमा दै छी। अगर ई वीडियो अहाँ सब लग पहुँचल यऽ तऽ शेयर करब, लाइक करब, किया तऽ अपन भाषामे हम बना रहल छी ब्लॉग, तऽ नीक जरूरे लागै हैत मिथिलावासीके सबके, किया तऽ अपन भाषासँ सबके प्रेम रहै छै, अपन बाल बच्चासँ सबके प्रेम रहै छै। ताहि दुआरेसँ शेयर सब्सक्राइब कए देबै। अगर फेसबुकके माध्यमसँ देख रहे हेबै तऽ फॉलो जरूर कए लेबै, लाइको कए देबै, कमेंटो कए देबै एक बेर जय मिथिला जय मैथिलीके नामसँ। अहाँ सबके एक से एक बढ़िआँ से बढ़िआँ जगह घुमाबैके कोशिश करब। उम्हर गेलै एकटा गाइज कहि कऽ, एकटा तैयो हमर फैन मेट गेलै, जेकि हमर ई दोसरका ब्लॉग छियै। पहिलुक ब्लॉगमे तऽ हम गामसँ चैनपुर एलहुँ रहए चौधरी जी लग, ओकर बाद ई हमर दोसरका ब्लॉग छी। एहिना जते अहाँ सब प्यार देबै ओते बढ़िआँ बढ़िआँ ब्लॉग अहाँ सबके पास जेतै, ताहि दुआरे अहाँ सब ज्यादासँ ज्यादा शेयर करू ई ब्लॉगके। और एतऽसँ आब चलै छी वाटर पार्क, ओकर बाद फिर अहाँ सबसँ देखबै छी वाटर पार्कके नजारा। बहुत लेट भए गेल यऽ, ताहि दुआरे आब कतहु घूमब नहि सकब, तऽ सीधा हम पीलहुँ गन्नाके जूस और भैया चौधरी सब गेलियै बादाम शेक पियै लए, तऽ सब आबैए ओ पी कऽ तकर बाद एतऽसँ सीधे निकलै छी आब घरके लेल। बहुत लेट भए चुकल यऽ, समय बहुत भए गेल यऽ, ताहि दुआरे एतऽ एलहुँ, लेकिन देखलहुँ जे पार्क बन्द रहै, तऽ ताहि दुआरे से पार्क जब नहि गेलहुँ तऽ मेलो नहि जायब। आब जाइ छी खाली बस एना घुमै फिरै लए, तऽ सीधा कामके लेल निकलब आब एतऽ। चलू यह बाइक छी जे हमसब कम से कम अभी तक हमसब लगभगमे चलि चुकलहुँ हैं बाइक से, काल्हि से लए कऽ अभी तकमे 150 किलोमीटर से ज़्यादा, लमसम 200 किलोमीटर। और हमरा लागै छै ने कि गाम जाइत जाइत तक 250 पार कए जेतै, 250 300 पार कए जेतै। इएह बाइक छी अपन बसंती, जैसे हमसब करै छी। बादो चौधरी जी रसमलाई लए कऽ चलि एलैए, एक नंबर रसमलाई लागि रहल छै। बहुत जिद के लिए छोड़ि दियौ, लेकिन चौधरी जी नहि मानलखिन, लए कऽ आबि गेलै। भैया केहन लागि रहल छै कते? बहुत बढ़िआँ लागि रहल छै। और ई जे रसमलाई की छै राधा कृष्ण Sweet Corner and Lalu Vaishnav होटलके। अहाँ सब अगर वीरपुर आयब तऽ ई जरूर एक बेर टेस्ट करब। और हमसब खा रहल छी, अहाँ सब एंजॉय लिअ। के बाद बहुत ज़्यादा थाकि गेलहुँ, तऽ वीडियो नहि बना सकलहुँ, तऽ ओकरा लेल माफी चाहै छी। घर अयलाके बाद फेर सोचलियै जे आब बता दी कि अगर अहाँ सबके ब्लॉग अच्छा लागल है किया तऽ अयलाके बाद तऽ नहि छै, हम सुति रहलियै, अभी सुति कऽ उठलियै तऽ फेर सोचलियै जे ब्लॉगके आब एतेक खतम कयल जाय। तऽ अगर अहाँ सब नया हेबै सब्सक्राइब कए लेबै चैनलके, अगर फेसबुकके माध्यमसँ देखै हेबै तऽ फॉलो जरूर कए लेबै आओर शेयर जरूर करब। और ई सब वीडियो केहन लागल हमरा कमेंटमे जरूर करब, और कमेंटमे कमसँ कम जय मिथिला जय मैथिली जरूर कए देबै, जाहिसँ ई पता चलतै जे कतना हमरा सबके सपोर्ट मिल रहल छै मैथिलीके माध्यमसँ। तऽ चलू, बाय बाय।